फेकन भाइ माथा पर हाथ दऽ कऽ बैठल छलै। हम देखली, कहलियै हौ की भेल? देखै छियै दुर्गा पूजा एलै, चारू तरफ सब उमंगके माहौल है, दुर्गा पूजा आबि गेलै, तू माथा पर हाथ दऽ कऽ एना किया बैठल छह? तऽ फेकन भाइ कहलकै, हँ रे, तू सब किया नहि गेली? छुटपुजिया आदमी केना केना कऽ घर परिवार चलबै है, कते खर्चा होइ है, से बहुत टेंशन है। आ भोरे भोरे जे है से कनियाँ से से झगड़ा भऽ गेल। तऽ हम पूछि देलियै, की सब भेल? तऽ ओ कहै, की कहियौ, एते खर्चा, एते एते खर्चा सुनबै तऽ सोचलियै एगो झबरा कुत्ता नहि है जे हम कीन कऽ लूने छियै मेलासँ, तऽ कहलियै ओकरे बेच दै छियै। कुत्ताके बेचै लए जे से दाम दिगर सब केने छलियै, गैंहकीके पसन्दो आबि गेल छलै सब किछु। गैंहकी कहै छलै, हँ, देखऽ सुनऽमे तऽ बड्ड नीक है, बड़ नीक लागि रहल है, लेकिन जे है से वफादार है कि नहि, मालिकके चिन्हैए कि नहि? आब एहि बातके हम ताबे जवाब दिए दिए, ताबे जे से हमर कनियाँ दोसर अङ्गनासँ बिलुक्की माँगि कऽ घुमि फिर कऽ आबि रहल छलै, ओ सुनि लेलकै। आब ओ बीचेमे टभकि उठलैए, वफादार आ मालिकके चिन्हैके गप कहै छियै? वफादारीके तऽ बाते नहि पूछू। एक छोड़ि तीन तीन बेर कुत्ताके बेच देलियै। दिनमे लऽ जाइ कि नहर, आ रातिमे फेनो भाइके कुत्ता अबै हमरे ओहि। हम कहलियै, अच्छा कोनो बात नहि हुअ ने, फेर दोसर गहिँकी होती, बिका हेतै, नहि तऽ आओर कोनो ब्योंत हेतै, भगवती है ने सब खर्चा पूरा करऽवला। कहि से बात नहि ने है, बात इहो है कि कहै खोँइछ भरब। तऽ हम कहलियै, की करबह? आइ काल्हि देखै केओ नहि जनी जाइत नहि खोँइछ भरे दुर्गा महारानीके, सब खोँइछ भरे की? तऽ फेकन भाइ कहै, सब बात तू नहि बुझबही ने, कहै ने हीरामे जाकऽ खोँइछ भरब, एहिठाम भरितै तब ने। आ हमर ससुरारि बुझिते छी कतेक दूर हइ, आ चारि गो धिया पुता जकऽ लऽ कऽ जेतै, ओकर सर सनेस हेतै, खर्चा बर्चा हेतै, टिकट भाड़ा हेतै, से माथा खराब भेल। हम कहलियै, नहि, से तब अपनो लगेमे जे दुर्गा पूजा होइ तऽ अहूठाम नहि खोँइछ भरि लेतै? तऽ फेकन भाइ कहै, सएह बात, सएह बात हम बेर बेर कहै छी, सएह बात कहै छी, तऽ उएह बात नहि जे है से बुझै। कहै बोलू, ओतहिके कोबला है ई। तऽ धन्य कही सब देवी देवताके जे भारतेमे बसल है, नहि तऽ कोनो देवी अमेरिकामे, कोनो बाबा रूसमे, कोनो जापानमे जे रहितै तऽ ओकरा सबके की लगे? कहियो जे है से कोबला कऽ देतै चुपेचाप अमेरिका वाला माता। आब ओतऽ हवाई जहाज से लऽ जायमे जे खर्चा होइए, ओहिमे डोरी ढिला हैत तऽ हमरा अहाँके ने। तब हम कहलियै, अच्छा बनी, की करबह? अच्छा हुआ, मिला जुला कऽ चलऽ, सब जगह एना एनाहिए होइ, झड़ झंझट होइते रहै, मिला जुला कऽ चलऽ ने, कोनो बात नहि। तब फेकन भाइ कहियो, बात एतबे रहै तब ने, बात आओर ने अगाड़ी बढ़ि गेलै। हम पूछि देलियै, आओर की भेल? तऽ ओ झगड़ा होइते होइते जे से हमरा कहैए कि जे अहाँसँ बेसी खुशी तऽ रहिती जे हमर बियाह कोनो राक्षससँ भऽ जायत। तब तऽ हम कहि देलियै, एते उमर भऽ गेल, एतबो नहि बुझै छियै कि अपना वंशमे नहि बियाह होइ हइ? तऽ हमर कनियाँ कहलकै, एकर की मतलब? की मतलब? की मतलब नहि बुझै छियै जे राक्षसे वंशसँ छी ने अहाँ? तऽ राक्षस वंशमे केना बियाह हैत अहाँके? हँ, तऽ हम एनाहिए खटगर मिटगर चहटगर बात लऽ कऽ अपने सभक बीच अबैत रहै छी, आ अपने सब देश विदेशसँ कमेंट कऽ कऽ बतबै छी तऽ बड़ी नीक लगैए। आ जँ किछु नीक लागल हुए तऽ वीडियोके शेयर केनाइ नहि बिसरबै। आ बहुत जल्दी हम जे से लाइवमे हर राति 8 बजेसँ लाइव आबि कऽ अपने सबके हर कमेंटके वीडियोमे जवाब देनाइ मुश्किल अइ, तेँ हम कोशिश कऽ रहल छी कि लाइव आबि कऽ अपने सबसँ आमने सामने किछु बात करी, आ अहाँ कमेंट कऽ कऽ, आ सबके तऽ नहि, आ जिनका सबसँ हैत हम तऽ ओकरासँ वीडियो कॉल जकाँ आमने सामने बात सेहो करब। तऽ अपने सबसँ जे से बहुत जल्दी लाइवमे आबि रहल छी। जँ अहूँ सब लाइवमे आबि कऽ किछु कमेंटमे बात करऽ चाहै छी या आमने सामने बात करऽ चाहै छी तऽ कमेंट कऽ कऽ बताउ। आ सङ्गे दुर्गा पूजाके अपने सब दर्शकके, जे जतऽसँ देखै छी, सबके हार्दिक शुभकामना। अखनके लेल एहि वीडियोसँ विदा रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।